आय दैबा हो दैबा, दैबा हो दैबा, दम नहीं ढेल जाइए। बेटा पुतहु के कहै छी कि एगो कमल दिअ फाटलो पुरान, आ से नहीं दै है। आ केना केना के एखने एगो चदर में कठुरिया कटने छी, ओ अखरा चौकी पर। अरे बाप रे, बाप रे बाप। चला बुढ़बा ढो ढो केने से ने जान, घर में हम सीरियल देखे चल आब ढो ढो केने छै। हाय हाय, उठ। कनिया, उठ तो बसा। कनिया, एगो कनिको लाज विचार होइ छै कि नहि होइ छै? घर में हम सुतै पड़ै छै, सीरियल देखै छियै, ढो ढो करै छथिन। आय ऐ, पुरना एगो कमल दू न, ठंडा लगैया। रखने छै खरीद के कमल हिनका ला, खरीद के रखने छै। उठत। बाप रे बाप रे बाप। के my, के my. दैबा ई हो। जाजी हमर वाला बिछा लेने छै। छोड़, छोड़ तकरा। जा जा जा। छोड़ तू। जा। हे, छोड़। कनिया, जार लाग जा जा। जा जा, हमर जाजी बिछा लेला। छोड़ तू। जा। छोड़ तकरा। अरे। बीमारी वाला बेमरिया इंसान कतौ से। कनिया, एकरा नहीं लू, एकरा रह दियो। धो के रखबै लेकिन हिनका नहीं देबै हम। छोड़ तकरा, धो के रखबै लेकिन नहीं देबै हिनका। उठत टीवी वाला कहीं के नहीं तो घर पर रहे हरदम खुआ खुआ ढुआ ढुआ केने रहे है, सबके बीमारी पटा के धो देते। एना तो नहीं उठ के कतऽ जाओ? एना नहीं। कनिया, ये ठंडा में नहीं भेजू, नहीं तो मर जाब हम। मर जा डेढ़ जो। मर जाब मर हम। जा डेढ़ जो, मर जा डेढ़ जो। बाप रे। बाप। मर जा तहन कतौ जाके मार खाइब जो, लेकिन एहि घर में नहीं रह देबो हम, बुझली कि ना? हे भगवान, बढ़िया झूठ करेला। कथी ला बेटा जन्मेली हम? कथी ला बेटा जन्मेली? बेटा के धूमधाम से बियाह केली जे पुतहु हैत तऽ सुख हैत, लेकिन बेटो नहीं ठीक बेटा आ ना पुतहु है ठीक। बुझियौ अवस्था आइ गिर गेल तऽ हमरा घर से ठेल कऽ बाहर कऽ देलक। ओ ठंडा के मौसम में कतऽ जाउ हम, कतऽ जाउ? कते ठंडा लग रहल है, जेना बुझाय एकदम बर्फ गिर रहल है। ई तऽ जैकेट पहने छी तब ने। कहाँ गेली? हाँ। बाहर आबि गेलियै, बड़ देर कर देलियै आबै में। आइए। बुढ़वा कतऽ गेलै? बाबू कतऽ गेलै? बुढ़वा के बारे में पूछू नहीं, बेमरिया हवा के बारे में हमेशा ढो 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 टीबिया है कहीं के करैत रहै छलै गेट पर सुति कऽ। हाँ। भगा देलियै। ठीक गर्दन केली। पकड़ कऽ भगा देलियै। अहाँ ठीक केली जे ओकरा भगा देली। अरे हम तऽ चाहै छली काय आइ कि ओ बहुत दिन पहिले भागि जाय, लेकिन ओकरा कहिते किए तऽ केना कहिते किए, बाप छलै ने आँय, तैँ तऽ कनि हमरा लाज लगै छल कहैत। चलू, हमर काम कम से कम अहाँ कऽ देलियै ने, आब चैन से दुनू आदमी जिंदगी जियब। हमरो जे ओकर खोखी देखै छली आ सुनै छली, घिन लगैत रहै। घिन हमरा लगै छल कि ओकर वाला टीबी दमा बीमारी कहीं हमरा नहि पड़ि जाय, पड़ि हमर जेतै। बाल बच्चा होत तऽ कहीं हमरा बाल बच्चा के नहि भऽ जाय। रहते तऽ होबे करतै की। ओहे ने कहै छी, भर गेली कि कचरा के घर से बाहर निकालि देली। खैर छोड़ू सब, छोड़ू। खाना पीना कथी बनेलियै हन? खाना पीना? हाँ। मटर पनीर आ रोटी। चलू जल्दी अपना हाथ से गर्मा गर्म हमरा खिया दिअ। चलू। हाँ, आओ। चलू। दोस्त। हाँ। कहलियौ कतेक ठंड है देखी। आय एहि ठंड में लोग सब हेतै घर में सुतल, अपना सब इहो ठंड में बाजार से आबि रहल छै काम कऽ के। आय कतेक किस्मत जड़ल है अपना सबके। की करबही दोस्त, अरे गरीबी तेहन है कि पापी पेट के कारण न लोग के खटही पड़े है। आय की करबी की दोस्त? सही कहै छा दोस्त, गरीबी के हालात के कारण काम काज तऽ अपना आरके करही पड़तौ, नहि करबै तऽ भूखे मरि जेबै। एक से नहि तऽ सही बात कहै छै। हमरा काम करैत कालमे एना डर हेतौ, लड़खड़ाइत रहतौ प्यार से कहीं गिर नहि पड़ू, गिर नहि पड़ू। नहि दोस्त। तैयो दोस्त काम करैत रहै छै, हिम्मत नहि मजबूरी है। हमर हाथ नहि काम करैत रहै दोस्त ठंडी में, जेना बुझाय कि लकवा मारि देलक, ठंडा लागि गेल एकदम, लोह लोह ठंडा रहतौ ईंटा उठेबो तऽ। लेकिन ई पापी पेट मानो तब न, ई तऽ माने वाला नहि हो। आइ खटबीही तभिए काल्हि जाके चूल्हा जरतौ। सही कहै छै। आ नहि नहि तऽ खटबी बाल तऽ नहि। बच्चा भूखा मरतै। सही बात कहै छै। बहुत लेट भऽ गेलै दोस्त। रे दोस्त। की भेलौ? ई के है रे एना सुतल? देखी रौ, हाय बुझी तऽ एते ठंडा है कना, ताहिमे देखी कना सुतल है। हो के छ हो हो, एते ठंडा में कतरा एना सुतल छ? एना में तऽ मरियो तैरो जेतै। है दोस्त हाय ढोरबा काका छै रे। ढोरबा काका? हाँ। रे की भेलै रे एकरा रे? ढोरबा काका की भेलै? रे। की? नस नहि चलै है रे। आँय, नस नहि चले? ढोरबा का, ढोरबा का कुछ हो तऽ नहि गेलै हो चुनालाल भैया? हम अब जाए, अब ढोरबा का ई दुनिया में नहीं रहलो रे। आँय? की बात कहै छै? नहीं रहले। हे ठंडा से देखै छी ने टाइट टाइट भऽ गेल है। ढोरबा काका, मगर ओ ढोरबा काका। बाप रे बाप, अब केना हेतै रे? आँय? एना कर ना तू सब। की? आ तऽ बैठ, हम एकरा बेटा पुतोह के हम कहने आबै छियै। जल्दी जल्दी आ। जल्दी। हाँ, दौड़ के आबै जल्दी छियै। आई है। तू सब अतै नहीं छा। लेट नहीं लगै है। हाँ, तुरंते एलियो, तुरंते एलियो। बाप रे बाप, मंगला छै रे, रे मंगला, मंगला रे, खोल रे केबाड़ी। के छै? के छै? पहिले खोलू, के खोलू? बाप रे के बाप। छथिन? की बात छै? मंगला घर पर है? हाँ, घरे पर छै। किया, की बात भेलै से? अहाँ दुनू प्राणी घर में सुतल छी, आय अहाँ के ससुर ओतऽ मरल पड़ल है रास्ता पर, आ एको रति अहाँ सबके चिंता फिकर नहीं। तऽ मरल तऽ हम कथी करियै? भने मरि गेलै, बढ़िया भेलै कि मरि गेलै। भने मरि गेलै नहीं? हाँ, बढ़िया भेलै। भने मरि गेलै, अहाँ सबके बाप में मैं नहीं छल की? आय ई ओते प्रवचन नहि देथिन, जाउ थैला सँ, बुझलखिन ना? हमरा कोनो मतलब नहि बुझल। हे, यहाँ से तऽ बाद में गप करब। मंगला के उठाओ। ये सुनै हे छियै? मंगला। के कथी के हल्ला भऽ रहल? देखियौ ने कनी। हे बाहर निकाल मगिया। हा कहाँ के रे? आय बाप के घर से बेला दलही से सुतहु ने आ तकर बाद बेचारा वो तऽ मरल पड़ल है आ तू सब दुनू प्राणी सुतल जा रे। कहि दियौ, हमरा सबके कोनो की मतलब भेलै? नहि। कथी ले हल्ला करै छ? रे केहन भऽ गेला तू रे? रे तोरा बाप कथी ले जलमेलको इएह दिन देखै ले? ओ तऽ रास्ता पर मरल पड़ल रहते आ तू सब ओतऽ सुतल रहबी। है मरि गेलै तऽ की भऽ गेलै? आँय रे पतिता रे, रे बाजे तोरा एको रति माया नहीं लागे हौ? माय के कोन बात है? ओकरा उतने दिन के जिंदगी छलै, मरि गेलै, चलि गेलै दुनिया से। रे केहन बात बाजै छै रे, केहन बात बाजै छै? आ सही कहै एगो छै। My बाप 10 गो बाल बच्चा के बढ़िया से परवस्ती कऽ ले है आ एगो तोरा my बाप तो बड़ा परवस्ती नहीं कयल भेलो। आँय, आ ओ तऽ मरल है आ तकर बाद तू कहै छी मरि गेलै तऽ बढ़िया भेलै। मरल है तऽ जाके लाश के कतौ फेंक दहा आ नहीं तऽ जाके तू सब सुई श्राद्ध कऽ दहा, जा जल जला कतौ दहा। फेंक दौ, जाके फेंक दी। कुत्ता बिलाई खा कुत्ता लेतै। बिलाई नोचि लेतै। चिलको नोच नोच के खा हमरा जाउ तऽ थैला नींद सँ। नहि हराम कर हमरा। वाह। नींद नहि हराम, सही में हटो। वाह बौआ, बहुत सुंदर बात कहले तू सब, बहुत सुंदर बात कहले दुनू प्राणी। सही में कहल जाए है कि एहन एहन बेटा के जन्माइए के कोई फायदा नहीं, कोई फायदा नहीं। अरे तू सब नहीं सूद श्राद्ध कर भी, नहीं दाह संस्कार कर भी, लेकिन गांव के समाज है ना रे, समाज करते आ जाइ छियै देखिए के बढ़िया से हम करबै। कते देर भऽ गेलै चुनाव के गेला, अखन तक एकर बेटा पुतहु नहि एलै हन, न जाने कतऽ रहि गेलै दोस्त। आबते होते, चिंता नहीं करा। बाप रे बाप, आ गेल। हा, की भेल? लाल की भेलो? दोस्त, ओ सब तऽ आबै के इनकार कऽ देलको, इनकार कऽ देलको। अरे आ तऽ पड़ल छै बाप के लाश, आ तो ओकर बेटा पुतोह कहि रहल छै यस। की करबी आब? जे करे के हेतौ से आब अपने सबके करे पड़तौ, अपने सबके करे पड़तौ। कोई बात नहीं दोस्त। अरे अपना सब छियै ना, अपनो सब समाज छियै आ समाज के लोग छियै आ समाज सब काम करतै, बुझली ना? सही बात कहला दोस्त। अरे जकरा कोई नहि ना ओकरा लिए समाज होइ छै। वैसे भी कहै छै कि नीचा पंच आ ऊपर परमेश्वर। सही बात उठा कहला दोस्त, सही पकड़। बात कहला। उठा, चल। भगवान भगवान करे सबके बेटा दै, लेकिन एहन बेटा नहि दै, एहन बेटा नहि दै जे मरल पड़ल बाप है आ ओकरा देखै के लिए कोई नहीं एलै। एते रहै दह। दोस्त एना कर ना। हाँ। तू जो गाँव आ 10 गो समाज के बजे नहीं आ, आ तू एना कर लकड़ी के व्यवस्था कर। ठीक छौ। लकड़ी के व्यवस्था कर दो। ठीक हो, हम अबै छियौ 10 गो समाज के लेने। जो अबै छियौ, चल। जो देख लिए सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लिए। अरे एहन एहन अवस्था में तो लोग आनो के आन कह दे है, आहा की भ गेलै। आ हिनकर बेटा पुतोह के देखियौ एको बेर माया दरेक भेलै। ओना कऽ के समाद लऽ कऽ हम गेल छलहुँ आ तैयो कहलकै मरल है तऽ मरल रहै। आँय, लेकिन अपने सबके कहै छी जे गलती एकर बेटा पुतोह केलकै उ गलती अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। अरे ठंडी के मौसम छै, माता पिता के कम्बल के जरूरी पड़ै छै, ओकरा कम्बल दियौ। ओकरा जते सेवा करबै ठंडी में ओते अहाँ सबके नेवा मिलत, ओते मेवा मिलत। जेहन गलती ई सब केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब।